पूजना के बेरबा हो बाझिन पुकारे देबा दुनू काला जोराबा अरगा के बेरबा पूजना के बेरबा हो। कहलहुँ कि सबके घर अगना भऽ गेलै, अपना आर पछुआले छियै ने। पछुआल छियै तऽ कोनो बात नहि, जाइ छियै मट्टी बढ़िआँ से ले अबै आ मट्टी ला के भूसी मिला के सबटा के लेब देबै आ चूल्ही सेहो पारे के छै खरना के। सँझुका अर्घ के से सब चूल्ही उल्ही पार लेबै, तकर बाद निफिकिर भऽ जेबै। हँ, आ जते घर अंगना में गड्ढा गुड्ढी सब है ना, आ जे टाट फरक सब झरल है माटि टाट में के सबटा ले मुनि के चिकन चुनमुन कऽ देबै। आ होतै नीको तऽ लगतै 5 देखैमे। किलो चूना लऽ लेबै आ रंग लऽ लेबै आ डेंटिंग पेंटिंग कऽ देबै बढ़िआँ से। की? झालर सेहो लगा देबै। हँ। गाँव घरक महिला सब हमरा पोखरिमे बैठ के माटि काटि लैए, एते बैठ के जबरदस्ती कटनाइ होइ छै आ से काटि लैए आ पकड़ा गेलै तऽ ओकरा तऽ हम छोड़बै नहि। नहि हम पाती पाती दगलू तऽ फेर कटले ओकरा से हम बेल दंड लेने हम छोड़बै नहि। एक साथ डेली हमरा पोखरिमे मोहार के ढाइ देलक हन, ओकरे दुआरे हम खुनेने छियै। ओकरा बाप के पोखरि छियै से बैठ के जबरदस्ती हमरा में से खोलि लेत माटि। फिर इहे पोखरी में से माटि निकालै छै की? यौ पता है ई केकर पोखरी है? अरे झूना लाल बुढ़वा के पोखरी, और केकर पोखरी एक नंबर के खटबाना ए, बुढ़वा है। खटबाना रहतै तऽ अपना घर में कादुर, पबनी ओहि दिन त्योहार के लेल मौगी माटि के जे पकड़लक है, तऽ पंचायती पंचायती सब बैठा देलकै। ए, पबनी त्योहार के लेल मट्टी लेतै तऽ बाप रे बाप बोलतै पकड़तै। जाओ अहाँ अरे पानि में जकर जाओ। पोखरी है से तऽ बोलबे ना करतै यौ। जाओ पानि में जाओ आ लाओ मट्टी निकालि के। लसगर माटी लगै है ये। हाँ यौ लसगर तऽ छै। 2-3 अढ़िया जे है ना लऽ के घर पर धऽ देबै ना तऽ ठीक रहतै। ओहे की में देखियौ चूल्हियो पर आ जेतै छठि के आ अपना जे टाट फरकी जे पूरा टूटल फूटल है। हाँ हाँ सेहो सबटा लेबा जेतै। 3-4 अढ़िया जे मट्टी लगल ये ओहे में। सबसे पहिले खरना के चूल्ही पारब बुझलियै, तकर बाद सँझुका अर्घ के। हाँ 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 2-3 टा चूल्ही चाही, तकर बाद ने खरना होतै आ परना होतै। आइयो संस्कार, हाँ। हम एते बुड़बक छियै, हमरा नहि ज्ञान है कि पाबनि तिहार के चूल्ही बनेबै तऽ से कहू तऽ। केलबा के पात पर उगेलन सूरज देव झाके झुके, केलबा के पात पर उगेलन सूरज देव झाके झुके, हे करेलू छठ बरतिया से केकरा लागे, हे करेलू छठ बरतिया से केकरा लागे। बेटवा दही सब सब मोहार के हमरा ढाइ देलक हन। सब दिन भाई के भाई पोखरे से काटि काटि के लऽ जाइए। एते औकात छै तऽ भाई खुना लौ ने तब अपन काटैत रहत अपन आ जहिया आबै तऽ पकड़ा गेलै बेटवा दही आ छोड़बै नहि। अरे तुरी के ई माटि काटि रहल जा प्रेम से दुनू दुनू तऽ मोटकी ये। हे हे मौगी हे नहीं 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 बाप के लगे छो पोखरि रे से जबरदस्ती काटै छै रे। हे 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 तोरा की बुझाइ छौ तोहर पोखरि छियौ? हैं? धौ सरका देबे। हे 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 फेर हमरा बौका ढोसर के भाषा छी किया रे? हैं? माटि ले तऽ कथी है? पबनी त्योहार के दिन है, बेर छठ के भाई दिन है। पूछल क्या चूल्ही कटले? चूल्ही ला माटि लेलियै हन। बेर पूछल भागू क्या है, कटले? भागू है। चल तू तोरा बाबा पंचायती बैसेबो। हे कथी का छोड़बौ पंचायती? नहि। कथी का जते पंचायती तू बैठे? माटि रे हैं? काटले तते तोरा सब दंड लेबौ। कथी का दंड लेबा? ओ काज छै तऽ गिरा के अपन लगा दौ चूल्ही बना के। आई हो तऽ साल भर में एक बार छठ पाबनि आबै है, चूल्ही के किया? ओकर माटि लऽ लेलियै, किया काज की भऽ गेलै? पैर में लाठी कऽ देबौ रे। लाठी पर ए बाबू तोरा सरका देबौ। यौ की बुझि रहल छी तू गे? या भागू ना। हैं? केना पीछा पड़ल? देखै छी मर तोरा बे मुँह में राखि देबौ गे। या बुढ़बा फेर हमरा बौका ना किया करै किया ने करबौ? किया करै छ तू? किया रे बेटा माटि गिरा के लेबै छै रे? तो कथी लऽ ले तोरा करेजी लऽ लिया? तोरे तोरा खुने दे छो पोखरे। पोखरी खने बड़का बाप के जमींदार किया ने बनी कहै छी बेटा पोखरि खुना देला पर काटे दे चल भाग। कहै छौ तऽ रख बा, रख बा। देख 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 छी ल ल ल करेजी में धोला सहारा बना ली हा, सहारा में दफना दे। हमर ये चीज हम किछु करू किया छूले हमरा में से? लेकिन एकरा मट्टी नहीं तोरे लेने जे आबै, छूले प्राण ले, निकल जाए बुढ़वा। तू बचबिही कि नहि बचबिही? बजबिही कि नहि बजबिही? हैं? तऽ लोक हर बेर हर सब दिन खोरे है। के डाला हमर माटि निकलि अरे गेल? पबनी तिहार के दिन छै, छठि में खरना में कनि अथी बनेबै चूल्ही हम पर। नहि बुझै छौ सब। आ कोने है जाइ छियो हम। हां। आ पंचायती ने बसेलो तोरा पर तऽ फेर कटलियै। ए पाँच के बजाओ से हम डरे वाला नहीं छियै। चल। बुढ़बा गेलै हे तबे। बाप रे बाप। ई बुढ़बा की हन एक रत्ती गो बंठा है कन आय आ बंठा बुढ़वा कते 75 हाथ कूदै है कन जेना बुझे सन सन करे तेनाहिते। हाँ झूलालाल की बात? की कहू सरपंच बाबू, पोखर के मोहार के काट काट के ढाई देलक हन। मट्टी काटि काटि के? हाँ यौ। ओ। मंगला छै ने। अच्छा। ओकर परिवारो छलै। अच्छा। दुनू मिल के तते ने काटि लेलक हन से नहि, ओकरा हम खरोन पर पकड़ि लेलियै। हाँ तऽ मंगला के कहलियनि कि पंचायती दऽ? हाँ यौ, कहि देने छियै तोरा पर हम पंचायती बैसेबौ। ओ। आ छोड़बौ नहि। तऽ कहाँ एखन तक गेलै हन? कहने छियै आबिते हेतै यौ। सरपंच बाबू। ओ। प्रणाम। हाँ प्रणाम प्रणाम, बैठ बैठ बैठ। अरे मंगला की कहै छौ झुनालाल जी? अरे की कहते, ई सब दिन से हरा शंख रहिए गेलै। अहें कहियो सरपंच बाबू, पबनी त्योहार के दिन छै, कनी माटी लऽ लेली तऽ की भऽ गेलै? कहलियै कि छठि के छठि पाबनि छै, ओकरा चूल्ही बनेतै दू तीन टा। ई बुढ़बा के बीमारी धैले। ए, ए, अहाँ के बीमारी लतवा मार देल। ए, अच्छा बुढ़ावा रे तऽ। एक तऽ दुनिया लोग के की करके तकरा नहीं पकड़ाइए। अहाँ के बात के समझा। समझा मंगला। यहाँ जा, एकर आगे मछली बुझाइए। नहि करू, मछली नहि बेचू। की कहू सरपंच बाबू, कोनो चीज लै छै तऽ पूछि के लै छै ने यौ। हाँ। कि जबरदस्ती काटि लै छै? नहीं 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 मंगला, गलती छौ तोहर। अरे अगर गलती हम माइटे कोन? लिए के छौ तऽ पूछि लेतिन। हाँ, साल एगो भर बात सब पता छै, हम ई बुढ़बा के चाल चलन नहीं नीक है। अगर कोई मौगी मेहर पूछे ला जाए तऽ आंख मारैत रहे बुढ़बा। एतबे लड़ाई ने के। हमरा भौ के बहु के की कहलकै जे ढौ सरका देबू, बुझे तऽ बुढ़बा के हैं? तऽ हमरा जे गारि देतै तऽ छोड़ि देबै सरपंच बाबू यौ। झुनालाल जी, एहन बात अहाँ किया केलियै? शोभा दैया अहाँ जे कहलियै सर ओ अभद्र बात। हाँ। हमरा मुँह से बोलता ही शर्म लागे। किया एहन अभद्र बात कहलियै? किया ने हम कहबै, जबरदस्ती हमरा जरे किया मुँह लगेलै? अरे तऽ चोरियो दूसरा कुछ छै, कह दी हाँ। मगर ई अभद्र चीज है ना। अहाँके पुतोह राखी लिया ना, ई नहीं कहबाक बा- चाही। बा- अच्छा, क्या मट्टी है, काटि- पुतोह? अच्छा, रहलै मट्टी वाली बात, मट्टी काटि लेके पावन त्योहार छै, काटि लेके कनी दूर तऽ की भऽ गेलै? की भऽ गेलै? अरे कहावत में नहीं सुनने छियै, अगर समुंदर में से अगर एक एक बाल्टी पानिये लऽ जाउ ओहिमे कुछ नहि फर्क पड़ै छै। ए देखबै तऽ एकदम लाइने लाइन बैठ के क्या डाला निकलि गेल हमरा मुहार पर से। हाँ तऽ कथी भऽ गेलै? हैं? पबनी त्योहार एकरा के दिन छोड़ि भेलै। अच्छा, पबनी त्योहार के दिन में लोग सब दान पुण्य करे छै से नीके होइ छै, बुझलियै कि नहि? अहाँ कते दान केने छियै सरपंच बाबू से कहू, क्या गो दान करै छियै? जब अहाँ के ने वैल्यू देतै, ई केकर वैल्यू देतै? ई कथी के जा, पंचायत जा, अहाँ बुझै छियै यौ। हैं? तऽ अहाँ की चाहै छियै, दंड जुर्माना? हाँ। ई नीक बात ये है। एक रत्ती मट्टी देलियै हन, ओ फेक देलियै। तऽ कते कोसा छलै माइ? तऽ हम ई काटली कि पूरा गाँव के लोक ने काटलक अहाँके मट्टी के? हम ई काटली। तऽ जे पकड़े तऽ तखने ने हम कहबै कि नहि कहबै? जे पकड़ि अच्छा लेतै मान तकरे लो ने। गलती माने या कि हम काटि लेलियै, ठीक ये। अगर पावन त्योहार छै, अरे लोगों के लोग मदद कऽ दै छै, की करबै? क्योंकि आ वो भी छठि पाबनि के समय में केकरो मना नहीं करे छै, बुझलियै कि नहि? हमरा मदद करे ने तऽ खेते में लगा देतै कतौ रुकि के लऽ अरे जेतै पूरा। अनदिना नहीं ने काटलक। हम अनदिना काटती तऽ बुझती कि हाँ गलती हम सब छै। कहियो एकरा पाबनि के पोखरि समय में में तऽ केकरा जाइ से छी। मांगि नहि लेबै। दिवाली में कट कट के भरि भरि लै छै कते नहि भरै छै से नहि। अच्छा जे भरै छै तऽ ओ गलती करै छै, मगर ई छठि ला लेलकै मछली या चूल्ही पारे ला ए कोयला पारे सरपंच ला, बाबू की इतना भऽ मट्टी गेलै? लेली इतना ये लग रहा बफार काटे बुढ़ौरा। एतना हे छलै जा जा बुझै छी। कते छलै यौ? कते माटी छलै? कते माटी? दू गमला छलै कि नहि छलै? हाँ तऽ एते रहते ने छलै। नहि जे छलो तोरा तऽ हमरा पूछि लिते तो ओहिसँ बेसी हाँ हम तऽ से हम गलती केलियै, हम नहि अहाँ से पुछली। अच्छा गलती माने छै ने, गलती माने छै। हाँ। केकरो गलती से कि पुछलक नहि अहाँ से है ना? अच्छा आब ठीक कहैया। आ पूछि लै छियै। हाँ। काका, दू चारि अरिया माटी काटि लिअ पोखरि में से। बाप काट हुआ काटि लिया, काटि तऽ लेने तू माटी, आब की काटबै रे? देखियौ प्यारो से कहै छै तऽ कहै कि जे नहि काटै ले। काटि हमरा लिअ। चोरी कऽ के लऽ गेलै तऽ चोरी करके पूछ ले आ पूछै छै तऽ देखियौ केना बजै। अच्छा झुनालाल जी। हाँ। अखन पुछलक हन, ठीक है, कह दे हाँ पावन त्योहार से काट लेब, अनदिना नहीं काटी है से कह दियो। अनदिना नहीं लिया, अनदिना लेबा तऽ गंज जुर्माना। अन्ना हम एकरा फ्री कऽ देबै तऽ दोसर देखसी से आओर कटतै नहि। हयो पावन त्योहार के दिन में नहीं केकरो मना कोई के और करे छै, अहाँ बात किया नहीं समझै छियै? अहाँ ई अपने जिद पर अटल है, हम अहाँ के पोखरी में नहीं काटब माटी से है ना, नहीं तो हम खरीद लेबै। हाँ तऽ खरीद के खरीद के कोन चूल्हा पर लगा दू तीन टा चूल्हा रे खरीद मंगला, लेबै, कथी रे करबै? बाजार में बहुत चूल्हा बिकाय छै, किया जाके खरीद के आदमी 150 थेथर आदमी है, बिकाय की छै? करबै? हे हाथ थेथर है तऽ की करबै? चल। 700 में दै छै चूल्हा सब। भऽ गेल आइ के नहि फैसला? बिकाय छै। अच्छा जो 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 आइ दिन से नहि टपिया से कहि दै हम छी। नहीं टपब, हम हाँ। चूल्हा अपन खरीद लेबै। खरीद लिया किछु। हाँ। जो प्यार में जादे बुझे जेबै। बुझैया। जादे बुझैया। चलै छी सरपंच बाबू। अच्छा ठीक है मंगला, कथी लए एते पिनबै छी? किया ने हमर सम्पत्ति है तऽ जबरदस्ती किया काटत कोइ से कहू? अरे जबरदस्ती, अरे अनदिना तऽ नहि ने कोइ काटैए। नहि, दिवालिये दिन से स्टार्ट तऽ भेल। दिवाली दिन लोग के पहिले काटैत काटैत पावन के लिए बोहार चूल्हा के काटैत। जरूरत मट्टी पड़ै छै। आर केकरो में से लऽ लेलकै, हमरो में से देखै छै पोखरि भिंडा पर से काटि लै छै, तऽ हम कहाँ ओते उठि लै छियै। काटि लेलकै, काटि लेलकै, की भऽ गेलै? घटि जाय ओहिसँ। पूछि के काटि तऽ हम मना किया करती? अच्छा, नहि पूछल तऽ कोइ बात नहि छै, छोड़ू। अरे, अपने गाँवे के व्यक्ति छै हाँ, ने, ठीक कहीं छै। तऽ दूर के तऽ नहि छै। से तऽ गाँवे के बाद में छै। ओकरा से काज अहाँ अहूँके पड़त, अहाँके ओकरा से काज पड़तै। एक दूसरे के साथ दिए के चाही। दब कहाँ बेटा मट्टी जे गेलै, कहीं झगड़ा झाटी केलकै हन, केहन दिमाग छै। अरे, मट्टी तऽ के केकरो से लऽ लै छै, खेतमे से उठा लै छै एगो ढेला या कुछ भी। नहीं, ऐसा नहीं करवाके चाही।